आप लोग कहाँ से हैं? वृंदावन से हैं। अच्छा चलिए, बड़ी खुशी की बात है कि वृंदावन के संत यहाँ मिथिला में पधारे हैं और ये मिथिला परिक्रमा में। वहाँ तो आप लोग कहाँ से आए हैं? ग्वालियर। ग्वालियर से? ग्वालियर। अच्छा, तो आप लोग पहली बार ये सुन के आए हैं कि मिथिला परिक्रमा करने जा रहे हैं? परिक्रमा करने आए हैं जनकपुर की, पहली बार आए। मन भाव विभोर भ जाइए ई सुन के कि एहि परिक्रमा में लाखों लाख नहीं कि मिथिलांचले वासी बल्कि भारत के कोना कोना से मध्य प्रदेश, वृंदावन और नहीं जान कहाँ कहाँ के संत सब में भाग लिए। ओना नेपाल आ भारत के जे श्रद्धालु है से तो हेबे करे आ लाखों लाख कै लाख एकर गिनती केस कसे किया तो सवेरे भोरहरबे से ई डोला के उठि गेल आ जकरा जखन समय मिले चलि पड़िए। तो अगाड़ी पछाड़ी डोरि देखियो ई डोला जय सिया राम करैत अगाड़ी बढ़ि रहल है। तो बहुत लंबा में जियो तक देखियो तब तक जे श्रद्धालुए नजर आओ तो अंत नहीं है। आब एक जगह जमा है तो के एकरा गिनती कऽ सकिए एतेक श्रद्धा। लेकिन एहिठाम के प्रशासन जे भारत के सीमा में 3-4 टा जे पड़ाव पड़ी है, एहिमे ओना 15 टा पड़ाव पड़ी है 15 दिन में, तब एहिमे 3-4 गो स्थान है ओहिठाम कोनो सरकार के तरफ से कोनो व्यवस्था नहीं। हाँ, सामाजिक की संस्था सब अपना तरफ से जे व्यवस्था जरूर करिए आ ग्रामीण सबके जे जेना श्रद्धा हुए, कोई भोजन करा रहल है, कोई चाय पिया रहल है, जकरा जे भऽ रहल है कऽ रहल है, अपार श्रद्धा है। लेकिन सरकार के पर ध्यान नहीं तरफ पे। हाँ, हम जे संत सब पुछली जे वृंदावन या आन आन जगह से आये तो उन सबके कहना में कि हम बहुत खुश छी, बहुत बढ़िया व्यवस्था है। एहि दुआरे कि संत बहुत कमे में प्रसन्न भऽ जाए, ओकरा बेसी व्यवस्था नहीं चाही, बेसी आडम्बर नहीं चाही, तो उ सब तो खुश छथि। मुदा हमरा जेना लागल कि व्यवस्था करऽ के बहुत जरूरी है, बहुत आवश्यकता है। और बहुत कुछ अगाड़ी देखा रहल छी। ई जे अखन दृश्य जे कलना से कनिक पहिले के दृश्य अगाड़ी कलनेश्वर महादेव के स्थान में जाहिठाम से कि यात्रा शुरू करैए श्रद्धालु सब आ फेन ओहिठाम एकटा चन्हा पारि दै छै मंदिर के ऊपर में, ई मान्यता छै। आ ओहिठाम फेनो आबि 15 दिन के परिक्रमा जे पूरा कऽ लिअ तऽ फेन कलना स्थान में आबि कऽ अपन अपन देखियौ चन्हा मेटा रहल अइ। ओना एतेक चन्हा अइ लाखों लाख, एहिमे अपन अपन चन्हा तऽ थाह नहि अइ, जएह अन्दाजसँ अबैए नजरिमे ओकरा सब अपन फूलसँ घसरि घसरि दैए। आ के पंडित जी सब कहै चन्हा नहि पारू तैँ फूल से पारैए आ फेन सब देखियौ अपन अपन एहिमे चन्हा मेटा रहल अइ। आब अपन चन्हा तऽ थाह नहि चलैए, अन्दाजे देखियौ कतेक दूरमे जतेक दूर मने अपन मोनके बुझा लिअ। ई एना ई मानता अइ कि जे एहिठाम 15 दिन के हम परिक्रमा पूरा केली, एहिके एहिठाम जे चन्हा छल मेटौली। तो कथी के लिए चन्हा के था छल कि हमर चन्हा कोन छलै से अंदाजे मेटा दिलिए। चलू ठीक है। एहिठाम अपन अपन चन्हा मेटोला के बाद ओना मान्यता है कि परिक्रमा संपन्न भेल, मुदा रात्रि विश्राम एहिके बगल में किछु दूर पर विश्वामित्र आश्रम है जेकरा बिसौल नाम से जनै छी ओहिठाम हैत। आ ओहिठाम कढ़ी बड़ी खा कऽ काल्हि खन सब केओ जनकपुर के लेल सवेरे प्रस्थान करत। आ जनकपुर में काल्हि गृह परिक्रमा हेतै 5 कोस के जे जानकी मंदिर के चारू तरफ होइए। तऽ जे श्रद्धालु सब जे से 15 दिन के परिक्रमा समय निकालि कऽ नहि आबि सकैए ओहो सब जे से गृह परिक्रमा में भाग लऽ के कोशिश करिए, एक दिन के गृह परिक्रमा कऽ कऽ अपन मन के पूरा करिए। आ जे केओ 15 दिन के परिक्रमा करे ओहो सब जे से काल्हि खन गृह परिक्रमा कऽ कऽ आ एक दोसर के संग में रंग अबीर खेल कऽ ई परिक्रमा संपन्न है। तऽ काल्हि खन 24 मार्च के ई परिक्रमा गृह परिक्रमा है, अपना सब एहिमे भाग लै लए चाहै। ये अपन श्री किशोरी जी के डोला, लेकिन भीड़ एते जे ढोला के चारों तरफ झाँप देने दर्शन नहीं भ रहल है। नजदीक जाके कोशिश के लेकिन नहीं भ रहल, तो दूरे से दर्शन कर लिया। लोग इसमें ज्यादा हैं, माने मिथिला के लोग ही हैं, लेकिन आप लोग वृंदावन से भी आए हैं। कैसा लगा यहाँ पर यहाँ करके मिथिला में? बहुत बढ़िया, बहुत यहाँ का वातावरण, कोई दिक्कत ऐसे कोई परेशानी? आनंद हुआ। चलिए, बहुत आप लोग खुश है, यही बात बहुत बड़ी बात है। वैसे मिथिला में व्यवस्था नहीं है, जैसे आप लोगों का व्यवस्था होगा ऐसा इस तरह का व्यवस्था यहाँ नहीं हो। व्यवस्था है। चलिए चलिए चलिए, बहुत खुशी की बात है, आप लोगों को संतुष्टि हुई। आप यहाँ से आए हैं। कितने लोग हैं ग्वालियर से? ग्वालियर से 18 लोग। ग्वालियर कहाँ, राजस्थान कहाँ हुआ? एमपी। अच्छा, एमपी एमपी, अच्छा एमपी से। बहुत खुशी की बात है कि जे मिथिलांचल के धरती पर मध्य प्रदेश से ग्वालियर से आयल छे श्रद्धालु। कितने लोग बोले हैं? 18 लोग। 18 लोग आए हैं परिक्रमा करने के लिए। आइए और कुछ लोग से बात करते हैं। आप भी ग्वालियर से हैं? आपका नाम क्या हुआ? हमारा नाम है कन्हैया दास। आप गृहस्थी में है या कुटीधारी है? कैसे है? कुटियाधारी है हम। कुटीधारी है। कौन से स्थान के हैं? स्थान है हमारा कैलारस बरखंडी। अच्छा, बरखंडी सरकार। तो जितने लोग आए हैं सभी संत हैं या गृहस्थ भी हैं? सब संत हैं। सब संत आए हैं। चलिए, पूरे पूरे ही संत हैं, 18 संत हैं। 18 संत हैं, सब सब अलग। कैलारस में अपना गुरु आश्रम है और उसी बरखंडी आश्रम से ही चले हैं हम। अच्छा, चलिए, बहुत खुशी हुआ। वैसे तो आइए बाबा कल्याणेश्वर नाथ के मंदिर, आ में भीड़ काफी है, तें जैसे चलू बाहरे से दर्शन करा दी छी, कोनो आन दिन अंदर जाकर दर्शन करायब। आ आइ जैसे परिक्रमा के दृश्य देखाबऽ के लेल अपने सबके समक्ष आयल छी, तो देख सकै हाँ, छियै। तो ई सब दृश्य संक्षेप में अहाँ के देखौली। परिक्रमा में जतऽ लाखों लाख श्रद्धालु भाग लेने, एकटा छोर विश्वामित्र आश्रम पहुँच गेल है, तो दोसर जे कोरोना के स्थान जे से उठल डोला ओही है। तो एतेक लंबा कतेक दृश्य देखबती, एहिमे से काटि छाँटि कऽ जते भेल हम अहाँके देखौली। तऽ अपने सबके ई मिथिला दर्शन में केहन लागल से कमेंट कऽ के बतायब आ वीडियो के अधिक से अधिक लोग तक पहुँचायब, जे अपन मिथिला के धरोहर अपन शान अधिक लोग तक पहुँचे। आ एनाहिए हम विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके अबिते रहै छी। तऽ फेर मिलब कोनो आन वीडियो के संग। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।